बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। दलीय सहमति जुटाबऽ लेल प्रधानमंत्री नेपाल केने आजुक बैसार सेहो विफल। नया संविधान में एकल नागरिकताक व्यवस्था करक विषय में दल सब बीच सैद्धांतिक सहमति। संवैधानिक परिषद के रिक्त पद में पदपूर्ति संबंध में तीनू पैघ दल बीच विमर्श। आ प्रमाणीकरण में नहीं पड़ल आ शिविर से बाहर गेल लड़ाकू के माओवादी अलग शिविर में रखने तथ्य खुलासा। बजेट तथा संवैधानिक नियुक्ति में दलीय सहमति जुटाबऽ लेल प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल केने आजुक बैसार सेहो विफल भेल अछि। माओवादी बजेट लाबऽ नहि देबक तथा संवैधानिक नियुक्ति करऽ नहि देबक चेतावनी द रहल समय सहमति के लेल प्रधानमंत्री आइ दोसर बेर बैसार बजौने छलथि। कौलका बैसार सेहो विषय में प्रवेश कयने बिना स्थगित कयल गेल रहेक। बैसार में माओवादी राजनैतिक गतिरोध अंत भेला के बादे बजेट लाबक तथा संवैधानिक निकाय में नियुक्ति करक आडान दोहरौलक अछि। राजनैतिक गतिरोध अंत भेला के बादे बजेट तर्फ सोचल जा सकैया बैसार के बाद माओवादी अध्यक्ष प्रचण्ड बतौलनि अछि। गतिरोध अंत भेला के बाद सबकिछु मिल जायत हुनक कहब छलनि। बैसार में प्रचण्ड सहमति करक इच्छा शक्ति नहि भेला पर कांग्रेस आ एमाले के मिलकर सरकार बनाबक सुझाव सेहो देलनि अछि। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल अपन दल बजेट आ संवैधानिक निकाय के नियुक्ति रोकक पक्ष में नहि रहल बतौलनि अछि। ओ तीन दल बीच सहमति के विकल्प नहि रहल सेहो बतौलनि अछि। बैसार में प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल कार्तिक मसांत धरि में बजेट नहि लाओल गेल तऽ अर्थतंत्र धरायसी हैत कहैत तत्काले सहमति में पहुंच कऽ आ बजेट लाबक लेल आग्रह कयने प्रधानमंत्री राजनैतिक सलाहकार रघुजी पंत जानकारी देलनि अछि। नया संविधान में एकल नागरिकताक व्यवस्था करक विषय में दल सब बीच सैद्धांतिक सहमति भेल अछि। उच्च स्तरीय कार्यदलक आइ बैसल बैसार में एकल नागरिकता देबाक विषय में सहमति भेला के बादो राज्य पुनर्संरचना संबंधी व्यवस्था देख कऽ ओहि में कम बेसी करक सहमति सेहो भेल अछि। एहि पहिने मौलिक अधिकार तथा निर्देशक सिद्धांत समिति में प्रांत आ केन्द्र में एके प्रकार के नागरिकता के व्यवस्था करक वा अलग अलग विषय में विवाद भेल छल। नेमाकिपाक नेता सुनील प्रजापति कहलनि अछि जे नागरिकता के विषय में सैद्धांतिक सहमति भेल अछि आ एहि विषय में काल्हि 8 बजे के बैसार में थप विमर्श कयल जायत। संघीय राजनैतिक मिशन अनमीन के निर्धारित समय भीतर नेपाल छोड़ौ पर बेलायत जोड़ देने अछि। अंतिम बेर थपल अनमीन के समय सीमा जनवरी 15 में समाप्त होबऽ सँ आगू शांति प्रक्रिया पूरा होबऽ नहि सकत आशंका बढ़ला के कारण बेलायतक एहि प्रकारक धारणा आयल अछि। नवंबर महीना के लेल राष्ट्रसंघीय सुरक्षा परिषद के अध्यक्षता ग्रहण कयला के बाद काल्हि राष्ट्रसंघीय मुख्यालय में आयोजित पत्रकार सम्मेलन में राष्ट्रसंघक लेल बेलायतक राजदूत मार्क लायल कहलनि अछि जे सुरक्षा परिषद 15 जनवरी में अनमीन बंद होबक निर्णय केने अछि। अनमीन के मामला में बेलायत सुरक्षा परिषद नेतृत्वकर्ता देश अछि। लायल दिसंबर में राजनैतिक मामला संबंधी राष्ट्रसंघीय उप महासचिव बिलिन पास्को नेपाल भ्रमण करैत सुरक्षा परिषद के शांति प्रक्रिया के विषय में ब्रीफिंग करक जानकारी देने छथि। काल्हि आ आइ देशभरि के 75 जिला में 5 वर्षक नीचा धियापुता के विटामिन ए कैप्सूल आ चाली के दवाई खुएबाक काज सम्पन्न भेल अछि। एहि कार्यक्रम अंतर्गत 1 वर्ष सँ 5 वर्ष धरि धियापुता के चाली के दवाई खुआओल गेल अछि। 75 जिला में करीब 37 लाख धियापुता के विटामिन ए कैप्सूल आ 34 लाख धियापुता के चाली के दवाई खुएबाक लक्ष्य राखल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। एहि के लेल देशभरि 49,000 महिला स्वयंसेविका खटाओल गेल छल। एम्हर जनकपुरक वार्ड नंबर 7 में काल्हि वाडा कार्यालय में आ आइ माछा बाजार स्थित बूथ राखि दवाई खुआओल गेल ओहि में खटल स्वयंसेविका अनिता श्रीवास्तव जानकारी देली अछि। तहिना विभिन्न ठाम बूथ राखि 7 दिन भीतर के छूटल धियापुता के कैप्सूल आ दवाई खुआओल जायत एक महिला स्वयंसेविका नीलम कर्ण जानकारी देली अछि। जनकपुरक भंवरपुरा चौक स्थित सशस्त्र समूह आ पुलिस बीच भेल भिड़ंत में एक गोटे के मृत्यु भेल अछि। भंवरपुरा चौक लग आइ भिनसर करीब 3 बजे 3-4 गोटे के समूह में रहल सशस्त्र समूह पुलिस ऊपर गोली चलौला के बाद पुलिसक जवाबी कार्रवाई में मृत्यु भेल धनुषाक पुलिस जनौलक अछि। मृतक के नाम अखन धरि खुजल नहि सकल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। अंदाजी 25 वर्षक मृतक के संग से 1 थान कटुआ पिस्तौल, 2 थान गोली आ मधेश राष्ट्रीय मुक्ति मोर्चा क्रांतिकारी लिखल एकटा ठेली बरामद भेल पुलिस जनौलक अछि। मध्य अमेरिकी देश हैटी स्थित नेपाली शान्ति स्थापनार्थ सेनाक शिविर से हैजा बढ़ल कहि आरोप अंततः गलत साबित भेल अछि। हैटी स्थित राष्ट्रसंघीय मिशन मिनुस्टा विगत मंगल दिन आ बुध दिन कयने दिशाजन्य फोरक पुनः परीक्षण सँ परिणाम निगेटिव अयला के पश्चात आरोप गलत साबित भेल अछि। संयुक्त राष्ट्र संघीय मिशन मुख्यालय में नियमित पत्रकार सम्मेलन में महासचिव वान की मूनक प्रवक्ता मार्टिन नेसर्गी दिशाजन्य फोहर एक निष्पक्ष प्रयोगशाला में परीक्षण कयल गेल आ ओहि के परिणाम सेहो निगेटिव अयला के कारण हैजा बढ़ला के पश्चात दोषी सेना नहि रहल स्पष्ट भ चुकल अछि। शिविर के शौचालय से दिशाजन्य फोहर चुहावट भ क नजदीक के नदी में मिक्स भेला के कारण हैटी में हैजा बढ़ल स्थानीय राजनैतिक दल सब आरोप लगौने छल। एहिसँ पहिने 22 अक्टूबर में सेहो मिनुस्टा कयने नमूना परीक्षणक परिणाम निगेटिव आयल छल। स्थानीय राजनैतिक दल सब परिणाम प्रति अविश्वास कयने छल। ओ सब देश छोड़क चेतावनी दैत नेपाली शान्ति स्थापनाक सेना विरूद्ध प्रदर्शन सहित कयने छल। नेपाल में राजनैतिक गतिरोध बढ़ि रहल समय अमेरिकी राजदूत स्कॉट एच डेलिसी कूटनीतिक सक्रियता बढ़ौने छथि। पछिला समय में विभिन्न राजनैतिक दलक नेता सबके भेंटघाट करैत आबि रहल राजदूत डेलिसी आइ भोरे राष्ट्रीय जनशक्ति पार्टीक अध्यक्ष सूर्य बहादुर थापा संग भेंटवार्ता कयलनि अछि। थापा निवास मालीगाम में कम सँ कम आधा घंटा धरि भेल भेंटवार्ता में राजदूत डेलिसी राजनैतिक गतिरोध, शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक विषय में जिज्ञासा रखने अध्यक्ष थापा के सहयोगी सब जानकारी देलनि अछि। भेंट में अध्यक्ष थापा गतिरोध अंत करऽ के लेल नेपालक राजनैतिक दल सब सक्षम रहल कहैत ओहि के लेल विमर्श के तीव्रता देने बतौलनि अछि। राजदूत डेलिसी काल्हि नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आ संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चंद्र नेवांग संग भेंटवार्ता कयने छलथि। प्रमाणीकरण में नहि पड़ल आ शिविर से बाहर गेल लड़ाकू के माओवादी अलग शिविर में रखने खुलासा भेल अछि। ओकरा सबके पुनर्स्थापना नहि होबय धरि खानपीन, संचालन आ परिचालन के लेल अलग राखल गेल माओवादी जनौलक अछि। अप्रमाणित लड़ाकू के पार्टी स्वयं आ कतेक ठाम में वाईसीएलक अधीन में राखल गेल स्रोत जनौलक अछि। कैलाली स्थित 7म डिवीजन से अपमानित सूची में पड़ल 372 गोटे के धनगढ़ी के चटकपुर में घर भाड़ा लकर राखल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। दलीय सहमति जुटाबय लेल प्रधानमंत्री नेपाल कयने आजुक बैसार सेहो विफल। नया संविधान में एकल नागरिकताक व्यवस्था करक विषय में दल सब बीच सैद्धांतिक सहमति। संवैधानिक परिषद के रिक्त पद में पदपूर्ति संबंध में तीनू पैघ दल बीच विमर्श आ प्रमाणीकरण में नहीं पड़ल आ शिविर से बाहर गेल लड़ाकू के माओवादी अलग शिविर में रखने तथ्य खुलासा। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान। बूढ़ जुआन। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।